हुनका जे चुनिया जब परसों लऽ के साइकिल चोरा कऽ तऽ बेच कहाँ नहि लै छथिन। बुझियौ एक गाहको अथिएतै तब ने ओकरा बेच देबै। देखियौ 6 महीना तक ला रखने रहथिन घर में, 6 महीना तक ला। अरे टोला पड़ोसा में धीरे धीरे काने काने बात सब फैल गेल है कि छोरी चोरनिया है, चोरी करे अबै छै। रे अपना टोल पर नहीं बेचबै। तऽ? हम चाहे छियै कि अपना गांव से हट के दोसर गांव जे है का हाँ। बछियापुर ततऽ जाके बेच दियै तऽ का। कहीं जाके बेच देथिन ना, बैठल रहै छथिन, कुछ ग्राहक लग लेथिन आ लऽ जाके बेच देथिन। रात को होते लऽ जाय के दिन को। हाँ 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 सही बात है कहै ना? छियै का। अपना दिन देखा देख लेतै। हाँ। कियाकि चोरी तऽ गाँवे में ने केलकै आरो हन। कोटी काकी के बेटा के है चोरा के है ना? लऽ ओहिठाम घरे मुँहे पर तऽ देख लेतै तऽ बुढ़िया बुढ़िया पकड़ि लेतै। ओइसे भरि गाँव हल्ला कने कि साइकिल राखि साइकिल डाली है ना। कोनो चीज जे चोरा के लबै छै। अखनी कतऽ गेल है दुनिया? अभी तक गेलै कुछो कुछो चोराबे, कहै छलै कि से गेमाइ जाइ छै चोरी करे। हम कहल आराम से जे लोग के देख सुन लीहे। चोरी तब अथी करतै करतै। लेकिन धरा के नहीं चाही। हाँ, हाँ। तऽ फेर जवाब दिए पड़तै दुनू आदमी। दादा हो हम धरा जेबै तोरा लगी है। जा, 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 जा। पकड़, पकड़, बुझा, बुझा। गए। बाप रे बाप, पता है ई केकरा पेड़ में से चोरलियै हन? केकरा पेड़ में से? ललमुनिया काकी नहीं हौ। हाँ, हाँ। ओकरा गाछ में से हम उखाड़ लेलियै हन। बुझा। आँय, गए। तऽ ई कदुआ कदीमा के केकरो चोराबै ला? तू मरब्बा खैबू ना तऽ तोरा दमा के बीमारी है ना, ओहिमे काम देता। की कहली? तोरा दमा के बीमारी है ना तऽ तोरा ला दवाई लेलियै, एकरा माय मरब्बा बना के देता तऽ तू खैबू। बुझा। हाँ, तऽ ठीक बुझा। है। गेह दाई। कहे के मतलब ई है, हाँ। छोट मोट चोरी नहीं कर, बड़का बड़का चोरी कर, बड़का हाथ हमार, ताकि हम जे सही धनी बात आदमी छै। भऽ जाए। एगो में 10,000 15,000 एना के रोज के आबे के चाही दाई। दादा तोरा पता है हम तोरा कते छोट मोट चोर लगे छियै? अरे हम तऽ चलता फिरता आदमी के जेब में काटि दै छै। मम्मी देखू ना कते बड़का लेलियै। बाप रे देखू। बाप, देखियौ ये। दूगो मोबाइल। कनिया? केना लेली गे? बाप रे, ये घर में से चोरेलियै। ठीक है, बाप रे, लिअ, देखियौ ना, एकटा परसों यहाँ एक राखू। एगो माय ला लेलियै, एगो दादा ला लेलियै। चलू। ये। बाप रे, बड़का लेकिन बाबूजी, काम केलकै। ए चलैथिन कि बेच लेथिन? बता ठीक है, चलाबै ला रखबै, ए सिम निकालि के फेंक देबै, अपन दोसर सिम लगा लेबै। ठीक है, कहलकै। दाई देखियौ, के, आ इहो कि हमर बेटी कते इहो होशियार मोबाइल ये, कम से देखियौ। कम जे है, 60-70 हजार से कम के नहीं होते दुनू मिला। देखै छी तोरा मंगलसूत्र नहीं छलो तऽ देखी तोरा उहो शौक हम देखै पूरा छियै, कऽ देलियौ। चोराइए के ललकनि बाबूजी। देखै छी कानो में गा के शौक अब पूरा अहाँ के कऽ की देलियौ। सपना है? आँय? आ हमरा सपना है कि पूरा गहना गुड़िया सब होय के चाही, हार तार टीका नथी सब होय के चाही दाई। माय, तू टेंशन नहीं ले, तोरा गोर में आब पायल नहीं है। हाँ, देखै आब छियै हम पायल तोरा नहीं। पायल आन देबो, तू खाली देखते रही तू। हाँ। समझलिए? तऽ ई सब चोरो ना, मोबाइल ले लह चोरा के, बस साइकिल ले लह चोरा के, गहना गुड़िया ई सब चोरो। ई कदुआ घिउरा कथी ला लबै छी? आब ई सब नहीं चोरो, तऽ ई दादा छोट मोट चोरी नहीं करी है। तऽ दादा के बीमारी छलै, बीमारी के दवाई लेलियै। अच्छा ठीक है, सुन ना। ठीक है, जो। अब अभी साँझ भऽ गेल तऽ ओहि टोला निकल जाके देखियै तऽ। बिचला टोला में, बिचला टोला में। दादा ई टोला में के ऐसन पाई वाला है, ओकर नाम बताबे ना हमरा। गे, ये है मंगला पाई के वाला। बहू हमरा बड़ा अथी बुझाइत रहैया। हाँ, हाँ, कनिया ठीक है, आ ओकर है एकदम एकांत में घर है। हाँ। ओकरा निको जइबो अइबो नहीं करै छै। आ दुइये प्राणी साँझे सुति रहै। गाँव से एकांती में। हाँ। दाई, चरण छू दोनों के, my के आ दादा के, आ तब से विदा भऽ जाउ। ठीक हो माय, विदा हमरा भऽ जाउ। आशीर्वाद दे के हम हम चोरी आशीर्वाद करे दे ला हमर जाइ बेटी छियौ। तू जीत के पकड़ैबौ नहि। जो। हाँ। ठीक है दादा। चोरी में जे विजय प्राप्ति कऽ के पोती तू एबे। जो। ठीक है दादा। जो हमरा आशीर्वाद साथ। गोसाई के लागि गेल। जो। जो। जाइ छी। अरे तोरी बहिन की सब तो लग आइ सुतल है। सच्चे में हमर माय बोलले छल एकरा घर में सब सुत रहे, आइ तऽ एकरा घर में से तऽ हाथ हम बड़ी टा के आइ मारबै। हमर माय के गोर में पायल रहे पहनेला। बाप रे बाप, घर सब तऽ खुलले है आ ये दुनू प्राणी तऽ हिये पर सुतल है। पहले देखै छियै घर में जाके। बाप पायल। मोट के मौगी है, एते पतरका मर्दावा है, गोर दैत होतै तऽ मर्दावा दबा जाइत होतै। दूर वैसे हमरा की मतलब। मोटकी मौगी के कितने मच्छर काटी है ऐसे में। बाप रे बाप, आब हमर मम्मी के शौक पूरा हो जेतै। एते सुंदर पायल, चल हाथ तो लगले ना एकरो घर में आई एते गहना। अरे तोरी के ये मोगी ये वैसे क्यों छोड़ी पायल तू तो खोल के भाग पायल खोल के भाग पायल खोल के चल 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 पकड़ के पकड़ के पकड़ ले पकड़ पति है पकड़ यार क्या चोर भाग लगे चोर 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 पकड़े जा जा या हमरा नहीं छोड़तै, ई नहीं लग जाए हमरा छोड़तै। केलू की पता चल गेलो, पता चल गेलो ई ढोरवा बुढ़ा के पोती हो। हाँ, बुधनी के बेटी हो। ई सी नंबर के चोरनी अमासिया रात के चोर है भुटिया। की करबै? की चल करबै? ओकरा घर पर चलू, पकड़ के मारै। घर पर चल के तकर बाद ओकरा बेइज्जती बेइज्जती करबै। कनिया ए लाउ नाश्ता जल्दी, कनि चूड़ा फाँकि लै छी का। लाबै छियै बाबूजी, भूज रहल छियै। बुझियौ आइ अभी तक भुजते छी, 3 घंटा से भूजू। बुझियौ नाश्ता के बेर है का, नाश्ता खेबै तब न कलौ खेबै। आइ तब तक ई नाश्ता पचती कै का। दादा जा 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 जा, बाप रे बाप। दादा मैं खा, मम्मी खा, मम्मी गेदा चूड़ा भूजे हमरा खातिर, चूड़ा भूजे हो का। देखियौ आइ कभी हाथ मारि के लेली हन। आइ बाप, अरे बाप रे बाप। कनिया हाँ हाँ बाबूजी, जल्दी आओ जल्दी आओ जल्दी आओ। देखियौ देखियौ अहाँ के बेटी आई बड़का हाथ मारलक हन। रे के बेटी के मोर कते सुंदर छै गे। बाप रे बाप, जब तू सब तो पहले देख ले पता। हाँ आज तो हम तोर सबके आशीर्वाद ने लेके जेती रह तो आज हमने बसतिए रह। की भेल से? मंगला दुनू प्राणी हमरा पीछा करे छले, पकड़ ले पकड़ ले भाग गेलियै हम। अरे पकड़ की ले तो पकड़ ले लियो, पकड़ ले लियो तू। चोरवा चोर लिया कहि के, सारा गहना हमर चोरा के लिया ना। पति के चबासी दे चोरनिया। ई बेटी के चबासी दे ढाक, हमरा बहू के प्यार में से पायल खोल के रख चले। आ देखिए गहना जेब, देखिए ई देखिए त गहना जेब, इहे तू चबासी दे छ पति के। हैं कि जो चबासी के दै छै बाल बच्चा के चोरी से मार के सिखबै छै। अच्छा त क्या सिखल के केना बच्चा चोरी कल के क्या सिखबै छ? है बात है क्या सिखल को चोरी करके बात हमारे सिखल धिया पुता है, चलिए गेल होते त की भ गेल। अच्छा धिया पुता है, धिया पुता है। हीरा का चोर एक दिन हीरा का चोर होय है का। हां बच्चा क्या सिखल कर अथी के चोर अरे नहीं बुझे हमर पति। अच्छा ई त दूध पीबा है, दूध पी है, अंगूठा चूसै है, अंगूठा चूसै है अखन तक। आय अपना हाय उपाय नहीं है, अपना घुनाटी नहीं ले कमाई। पुलिस का फोन कर, मोबाइल मोबाइल पुलिस का बच्चा है हमर, चल पुलिस का फोन कर धरा दे। जा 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 बच्चा है के चले गेले त की भ गेल। तोर नाम बता दिया त पुलिस ले जेता पकड़ के। बुझक बुझक हमर नाम किया कहबी ही का। आइ चोरेल ही त तोर म्याओ ना केतबो कुछो भ जत, लेकिन केकरो नाम नहीं कहिए। छै काते खुसुर खुसुर हो रहल है। बच्चा के सिखाइयो नहीं, बच्चा झूठ ने बजाई छोरी बार लाठी उड़ा दे। नहीं मारू ने हमरा, हमर दादा हमर मम्मी हमरा सिखाबे छल कि जो चोरी कर कर के बाप रे। अरे किस बात के हंगामा है आंगन में? किस बात के हंगामा है? यहाँ देखिए दादा आ मैं मिल के पोती के सिखाल कि जाओ गहना जब चोरी करो। देखिए देखिए हमरा कनिया के प्यार में से पायल खोल के चोरी केलकै हन। अरे ई छौरी और के अरे उ धिया पुता है त नहीं पूछे समझे वाला चले गेलै त की भऽ गेलै। ओ कहां के बेटिया यो ढोरा बाबू, यहाँ पोती के सिखावे छै चोरी के धंधा करे ला। अरे चोरी की महा चोरी भ गेलै, एकरा छोड़बै नै हम। अंगना चल गेलै, दंड जुर्माना अहाँ के लेब, दोनों में से टका दिया त दंड जुर्माना दिया, आ नहीं त पुलिस प्रशासन के फोन कर। मनसुख काका का मोबाइल, मोबाइल जुर्माना लेले हम छोड़बै नै। ओ मंगला, हां चोरी छोरी केलके है ना। हाँ। तो गांव मोहल्ला के बात है, गांव मोहल्ला में समेट ला कथी ला कानून के बोले तो जुर्माना लेबै ना हम, दंड लेबै। ओकरा जुर्माना लगते। आइ मार के पायल खोल के गहना जो काल कुछो चोरी कर अरे दैया दिले त कहां से हम अरे भाई शांत रहो। ले चल के के ओकरा चोरी करेला के कहै हम? हमर माय के पायल नहीं छले, हमर दादा के मोबाइल नहीं छले, त हमर दादा बोले चोरी कर करके आन के दे हमरा। ओ दादा सिखाबै छौ। हे पगल छी अहाँ। बाल बच्चा के बच्चा ज्ञान के के बात सिखाबै चोरी के धंधा। ई चोरी के चीज, चोरी के धंधा सिखाबै। बुढ़वा बुढ़वा अरे कोई सिखो त धिया त एहन त बोल दै छै डर से। अच्छा। के कहै छै, तू सिखाबै। हे बाजी नहीं जाना, बाजे दिला वाला बर सीधा। क्या कहली? हैं क्या कहली? कहतै क्या? कहतै के चबासी दै छै, पता के चबासी दै छै। बौआ मंगल हाँ। और सुखुना हमर पुतौ के मोबाइल चोरी भ गेल। बुढ़वा हमी तो मोबाइल चोरलियै। अरे तोरी बहिनी के तू मोबाइल चोरी केला कहाँ है? के छै? मोबाइल मोबाइल अब तो डर जुर्माना हेबे करता। एगो दादा के हेबे देले, करता। डर जुर्माना, डर जुर्माना। पकड़ छै चोरी। हम आन के दै छै। हे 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 ना छोड़ी। देखी देखी देखो। नहीं नहीं जा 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 जा। या मोबाइल, या मोबाइल देखियो, या मोबाइल। ई देखै त हमर मोबाइल है के देखी के। बुझियो हम तो रास्ता में गिर गेल, कतो काम काज करे पड़ गेल। एक नंबर का चोर नहीं आए। आ दादा ओ चल नी कही के, चल नी कही के, चल नी कही के। हे, ओकरा किया अभी हम मारे छी एकरा। एकरा दुनू के छोड़ रखने। हाँ, हाँ, सब मन बढ़ा के। बच्चा के कसूर नहीं है, बच्चा के दादा के, बच्चा के मैं के हाँ, कसूर। गार्जियन के छै। बच्चा के कोनो दोष नहीं। जे दान देबी से हम जे 50,000 रुपया जुर्माना लगता। 50,000 दे दे पैसा। 50,000 से 50 रुपया कम नहीं लेबे, जल्दी जुर्माना। कतौ से लाबू, मगर लाबू पैसा। हम तो कहलियै जे गांव घर में सब कोठा पिटा लेलकै। हाँ। ऐ हमर घर में ई कोठा नहीं झरोखा पिटायल। पिटा लेथिन झरोखा। तें दुआरे एकरा चोरी धरा सिखेलियै हँ। इहो साइकिल देखी चोरिया के है का। ओइ टोला पर से चोरी करके ले कोठी गेल। बुढ़िया के पोता के चोरिया के बुझही। साइकिल। बुझियो यो उ सब कुछ जान छै रुपया दंड जुर्माना। ढोरा बाबू दंड जुर्माना लगबे करत, मगर एक बात कान खोल सुन लिया, अगर अहाँ बड़ बुजुर्ग छियै, धिया पुता के ई चीज सिखाबै छै सारा सारी घर में, तऽ बड़ा होके उहे इएह ना। डकैत बनतै। हाँ, बाल बच्चा सबके के गला लोक नीक काटतै शिक्षा इएह। दै छै, नीक संस्कार दै है, कान पढ़ाबै है, लिखाबै है। कान पकड़ै छी बुझलियै जे सिखेलियै चोरी। अरे एगो खीरा के चोर हीरा के भी चोरी करे लागे छै। हैया जुर्माना। महा डकैत जुर्माना। बन जाइ छै। बुझलियै कि नहि? बुझियो इहो बुझाय केकरो चोरिये कऽ के रुपया ला लेत, हाँ। घर में से डाका डाल लेत। हमर जे गहना जे झमके नहि कहीं कंठ में, केओ चोरिये के झमके नहि छै। एहि बेर तऽ पहिला बेर छलै तऽ हम छोड़ि देली। हम अपन दादा के लुंगी में से खोल के माई के देले छलियै। बुझी बुझियो अपने घर में चोरी चल करे। एहि बेर लास्ट बेर छलै, छोड़ि दै छै, पहिला बेर छलै ताहि दुआरे। एकर बाद जे कहियो धरा गेलै एकरा छोड़बै नहि। सच्चे कहलियै, नहि तऽ पोती मारल जात एक दिन। अहाँके कहै छली का ई धंधा नहीं सिखैयो बेटी के। आय ए बाप खाउ पा, तू तऽ बोले छलू। बुझा आय अरे छोड़ी त नाम कहला कहि दही सबके, हमर दुनू के नाम कहला कहली। तोहर नाम नहीं बोलबा तऽ कथी हम अपन नाम बोलियै? हमरा मार के दाও। त तोरा नहीं मार त तू बच्चा छलियो। खैर बात खत्म कर, बात खत्म करू। अब जे है एकरा पढ़ाई लिखाई जे है पढ़नाइ शुरू कर दी। अभी चोरी धंधा नहीं करबा। चल खा ले दे हमरा मार। तऽ बाल बाल बचि गेलै तऽ हमरा जेल जाय पड़ी, केस भऽ जेतै। तऽ दर्शक बंधु अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? आँय हमरा नहीं तऽ नहीं अपने सब धिया पुता के चोरी धंधा सिखा देबै। बाल बच्चा है तऽ ओकरा जे है नीक बोली नीक वचन सिखबियौ, पढ़बियौ लिखबियौ, ताकि संस्कारी बनतै, शिक्षित बनतै, ई नहि कि चोर चुहार। बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ हन गार्जियन भऽ कऽ, ओहन गलती अपने सब नहि करब।